जीवन हे श्याम। महादेव जय महाकाल, जय श्री केदार, जय श्री बद्री विशाल। हम बंशीधर मिथिलांचल मधुबनीसँ चारि धाम यात्रा 12 ज्योतिर्लिंगके यात्रा पर निकलल छी, जाहिमे कि एखन तकमे हमरा घरसँ निकलला 126 दिन भऽ गेल आओर 126 दिनमे लगभग 4 महीना, ओहिमे हमरा भारतके 12टा ज्योतिर्लिंगमे से 11टा ज्योतिर्लिंग भऽ गेल, उत्तराखण्डके चारू धाम भऽ गेल, भारतके 3टा धाम भऽ गेल आओर ओहिसँ उपरान्त ओहिसँ विशेष 7टा सप्तपुरी होइ छै। 7टा सप्तपुरीमे सँ 5टा सप्तपुरियो हमर भऽ गेल अछि। आओर एखन जे छी हम तमिलनाडुमे छी। तमिलनाडुमे पी पीपुरम नाम छै आओर तमिल सबसँ ज्यादा दिक्कत तमिलनाडुएमे भेलै हमरा। कतहु मन्दिरपर अहाँके रुकऽ नहि देत आ प्रत्येक 1-1.5 किलोमीटरपर 2-4टा मन्दिर छै। मतलब बुझियौ कि 100 मीटर बढ़बै कि मन्दिर अहाँके भेटत, तैयो एतऽ नहि रुकऽ देत। पता नहि एतऽ मुख्यमन्त्रीके द्वारा व्यवस्था लगायल गेल छै, किएकि बुझिते छियै केहन मुख्यमन्त्री छै जेकि सनातनके ऊपर आवाज उठबै छै। सबसँ बेकार छै, मतलब भगवानके सिवाय ई दुनिआँमे के ककर छै? केओ ककरो नहि छै। नियम लगा देने छै कानूनके द्वारा कि मन्दिर सुबह पूजा वक्तमे खुजतै आओर सिर्फ पुजारी ओहिके अन्दर रहतै। सिर्फ दर्शन करऽके लेल अहाँ जा सकै छी, लेकिन रातिमे रहऽके लेल व्यवस्था अहाँके नहि रहत। आओर एखन जे छै हमरा सबसँ ज्यादा दिक्कत तमिलनाडुएमे भेलै आओर तमिलनाडुसँ एखन काञ्चीपुरम जायब। काञ्चीपुरममे तमिलनाडुएमे पड़ै छै, चेन्नईके बगलमे। आओर ओकर बादमे हमर जगन्नाथपुरी रहतै। जगन्नाथपुरीके बादमे बाबा वैद्यनाथ धाम झारखण्डके रहतै। ई उद्देश्य हमर कि सनातन, पहला तो हम पहिल तऽ हम हिन्दुस्तानी छी आओर दूसरा हिन्दू। तऽ अपना ऊपर ई गर्व अइ कि हमरा ई भारत भूमिमे जन्म भेल, जतऽ हमर भगवान श्री राम लेला जन्म, भगवान श्री कृष्ण लेला जन्म, पवन पुत्र हनुमान लेला जन्म, हमर परम पूज्य श्री परशुराम महाराज लेला जन्म। तऽ ओहि धरतीपर हम जन्म लेने छी आओर मिथिलाञ्चल हमर घर अछि, जतऽ माता सीताके जन्म भेल छनि ओ मिथिला हमर नगरिया अछि। आओर ओहि नगरियासँ हम एतेक दूर एलहुँ हेँ। मिथिलाके बेटाके आगाँ बढ़बियौ आओर अपन आशीर्वादके रूपमे हर हर महादेवके कमेंट जरूर करियौ। आओर ई वीडियो जे प्लेटफॉर्मपर अहाँ देखै छी ओहि प्लेटफॉर्मके के ज़्यादासँ ज़्यादा सपोर्ट करियौ, ई वीडियोके शेयर करियौ कि मिथिलाके बेटाके एतऽसँ आगाँ दिक्कत नहि होइ। कियाकि अहाँ सबके वीडियो ई दुआरे दै छी कियाकि हम मिथिलाके बेटा एतेक दूर एलैए तऽ कर्तव्य बनैए कि एकटा सपोर्ट अहूँके करबाक चाही। तऽ अहाँ सब सपोर्ट करू, कियाकि 4 धाम 12 ज्योतिर्लिंगके यात्रा 7टा सप्तपुरीके यात्रा साइकिलसँ कऽ रहल छी। एखन तक हमरा लगभग 9500 किलोमीटर साइकिलसँ चलला भऽ गेल आओर एकर बादमे हमर यात्रा अपन गाँव तक रहतै। एकर ईमे अहाँ सबके योगदान चाही। हर हर महादेव, जय महाकाल। जेना अहाँ सब सपोर्ट कऽ सकै छी सोशल मीडियापर करू, अपन आशीर्वाद दऽ कऽ करू, आर्थिक मानसिक जेना करू। हर हर महादेव, जय महाकाल, जय श्री केदार, जय श्री बद्री विशाल, जय श्री सनातन।